एक्शन। नमस्कार। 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 सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद दै छी आ खुशी आइ हम सब गोटा छी। पहिले परिचय कराबी जे हमरा चिन्है छी, हम लडुआ भेलहुँ। हम इशिका भेली। आ ई हमर के नाम कहि दियौ। हम अरुण विजया भेलहुँ। हाँ, हिनका अपने सब नहीं देखैत हेबै, कियाक तऽ हमरा सबके आगाँ बढ़बऽ वाला यानी कि अपने सबके समक्ष लाबऽ वाला मेन हिनकर हाथ छलनि। आ जतेक स्टोरी में देखै छियै अरुण स्टोरी से अरुण इएह छथिन। स्टोरी और डायरेक्शन एडिटिंग सब ये करै छथिन और मेन चैनल इनकरे छथिन। हाँ। सब सबको के चैनल है, हमरे नहीं। आ पीपी सब गोटा हम सब आइ आयल छी, खुशी के बात छै। हाय फ्रेंड। हाय फ्रेंड। प्रणाम फ्रेंड कर। नमस्कार। अगर रियल आवाज ये है तो कॉमेडी के लागी कनी ई वाला आवाज यूज करे है। नहीं सुने में नहीं करते क्या पूरा बेस वाला। हाँ। तो हमरा सब के आइ ई उद्देश्य छलै ई वीडियो करे के कि आइ अहाँ सब के हम सब किछु शेयर करे चाहै छी। अहाँ सब कते गोरा कहै छी कि अहाँ सब लाइव नहीं अबै छी, चैनल पर लाइव आउ, तऽ किछु कारणवश हम सब नहीं आबि सकै छी, लेकिन आइ ई वीडियो सटीक वीडियो हम सब एकटा कारणवश बनेलियै। तऽ जे कारण छै जे अपने सबके माया प्रेम स्नेह जतेक नीकसँ हमरा सबके देलहुँ, हमरा अहिना भगवान से एतबे दुआ करै छी जे अपने सबसँ किछु नहि चाही, लदक ओतबे प्रेम करैत रहू जेना हमरा सबके कॉमेडी देखै छी, एकदमसँ लाइक सब्सक्राइब शेयर सब करैत रहै छी। आइ ओही सबके बदौलत हमरा सबके एकटा बम्पर उपहार आयल है यूट्यूब के तरफ से। सब गोटा के तरफ से पुनः प्रणाम करब यूट्यूब के। बहुत बहुत धन्यवाद और दिए चाहब अहाँ संपूर्ण गोटा के जते गोटा देखै छी, एते माया एते प्रेम देली अहाँ सब। हाँ, यूट्यूब चैनल सबसँ बेसी धन्यवाद जे हमरा सबके एकदम से खुशी भऽ कऽ हमरा सबके गिफ्ट उपहार आयल छै, जकरा कि प्ले बटन है, सिल्वर प्ले बटन है, तो हम सब खोलऽ जा रहल छी, अखन हम सब नहीं खोलने छियै। अहाँ सबके जरे शेयर करे चाहै छली ई खुशी हम सब, तऽ ई ताहि के लागि हम सब बचा के राखने छलियै। आ हमरा सबके दूटा चैनल के छै अभी और आबऽ के बाकी छै, म्यूजिक आ एवीआई म्यूजिक। हां, जे दूटा से आयल है, अखन आरो आबऽ के बाकी छै। अपने सब अहिना देखैत रहू, बहुत खुशी लगैया जखन वीडियो सब देखैया, यानी कि यूट्यूब के तरफ से हमरा सबके भेटैया। यूट्यूब के तरफ से ही हमरा सबके उपहार मिलल या, कैलाकि हमरा सबके 1 लाख सब्सक्राइबर पुरि गेल है या यूट्यूब से। ई हमरा सबके उपलब्धि है एकटा, की कहिए, अहाँ सबके प्यार के वजह से हमरा सबके मिलल या एवीआई म्यूजिक के जे सब्सक्राइब पुगला के बाद हमरा सबके गिफ्ट केलकै यूट्यूब से, और उ आरके म्यूजिक के ई डायरेक्ट हमरा सबके यूएसए से भेजने है यूट्यूब के जे छथिन से। ले बीबी तू हाथ में रख। हाँ धन्यवाद है सबके दर्शक के। धन्यवाद। देख सकै छी एकर बजनाइ नहीं, बड़ी दिक्कत से अगर धन्यवाद निकले। बहुत बड़का निशानी जे प्ले बटन नहीं, आरो अहिना दुआ करै छी जे अपने सब अहिना हमरा सबके साथ में जे साथ दैत रहब। और हम आरो ओहि के बाद जे छै जे डायमंड आबि सकैया। अविनाश, हाँ? हम सब पूरा पूरी कोशिश करै छी अहाँ सबके हंसाबऽ के और पुराना पुराना जे कल्चरल चीज सब है हम सब देखाबऽ के कोशिश करै छी। तऽ अहाँ सब एहने सब दिन प्यार देते रहू, उ दिन दूर नहीं कि हम सब गोल्डनो प्ले बटन हमरा सबके आबि सकी। अहाँ सब यदि सपोर्ट करबै तऽ कृपया अहाँ सब प्लीज हमरा सबके सपोर्ट करू, सब्सक्राइब करू। ये आर के म्यूजिक के जी, आर के म्यूजिक चैनल के यही देख सकै छी। तऽ हम सब ये शेयर करे चाहै छलियै अहाँ सब गोटा से कि आइ अहाँ सबके प्यार दुलार से हम सब यूट्यूब से गिफ्ट पेलिए। यदि अहाँ सबके सपोर्ट नहीं रहते तो हम सब ई सब नहीं पेबतिए। ताहि दुआरे एनाहिए सब आदमी हमरा सब पर प्यार आशीर्वाद बरसाबैत रहू और सब कलाकार के आशीर्वाद दैत रहू। आ साथे मतलब कि जेना कमेंट करै छी, कमेंट में सेहो स्टोरी सब लिखै छी, बहुत नीक लगैत रहैया। ओना तऽ हम देखैत रहै छी, कखनो काल के इहो मन होइत रहैया जे एकटा कॉमेडी पंच कहि दै छी जे धान जे उपजै छै ओहिमे एक दूटा गोट पागर भऽ जाइ छै, बागर, जाहि बागर के किसान की करै छै, हाँसू लऽ कऽ पहिले बागरे के हटा दै छै जे धान में मिल जेतै। तऽ अपने सब गंभीर धान छी, धान के तरह हमरा सबके साथ बरसैत रहू। आ एकदम सँ प्रणाम फेर सँ पुनः पुनः करऽ जा रहल छी। और ई हमरा सबके सर्टिफिकेट आयल है ई सीईओ ऑफ यूट्यूब के सुसन नाम है शायद, हाँ। तऽ उ अथी आयल है सर्टिफिकेट टाइप कि अहाँ सब ओरिजिनली काम केलियै, अहाँ सब बहुत नीक काज केलियै, ताहिके बापत अहाँ सबके भेल हमरा सबके तरफ से, पूरा यूट्यूब के टीम के तरफ से एहिमे हेतै। तऽ दुनू में आयल है, ओहिमे भीतरे में हेतै। तऽ हमरा सब बहुत खुशी लागि रहल है। एकरा हम अथी करके रखबै, शीशा में, शीशा में रखबै हम लगा के। तऽ ई देखै छी बहुत एते मेहनत कैली, एहिके फल इहे मिललै हमरा सबके और हमसब बहुत खुश छी एकरा देख के। तऽ अहाँ सबके साथ एहने बनैत रहत तऽ हमसब गोल्डनो पाबि लेब। सबसँ पहिले हमर साथी दर्शक सबके सबके पता हेतनि हुनका सबके कि जे लोक नैने टा से पढ़ऽ के स्टार्ट करै छै आ पढ़ैत रहै छै, आ नमहर होइ तक पढ़ाई के कोनो अंत नहि छै। लोक पढ़ै छै कियाक? ओहिमे पाइ तऽ नहि होइ छै, पाइ उनटे खर्चा होइ छै। लेकिन ओहिठामसँ हमरा कैंपससँ या ओहि लेवलसँ हमरा सर्टिफिकेट भेट जाइए तऽ खुशी होइ छै, तखन ओकर महत्व रहै छै जे हँ ई चीज पढ़ने छै। तहिना हमसब यूट्यूबमे लागल छी, अपने सबके माया प्रेमसँ हमरा सबके आयल है। तऽ आब एहिसँ कतहु केओ अनठियो आदमी आबि कऽ देख सकै छथि जे हमसब यूट्यूबर छी, यूट्यूबमे काज करै छी। और हमसब अपने क्रिएटिविटी है, कोनो ककरो अथी नहीं, क्रिएटिव चीज सब हमसब करै छी और नया नया चीज सब जे अहाँ सबके बिसरि गेल छी और पुराना पुराना चीज सब हमसब करै छी और देख सकै छी। बेसी हमसब अपना सब जे मिथिलांचल के कल्चरल चीज सब से सब देखाबे के कोशिश करैत रहै छी और कॉमेडियो सब। हाँ, एहिसँ पहिले कल्चर में अपने देखने छलियै जे नया नया वीडियो अखन अपलोड भेलै। पहिले गाम घर में कहै छलै जे बारिश अबै छै तऽ जे मामा गाम के जनमल छै ओकरा से आगि पाथर गरा दही जे पानि छूटि जेतै। हमसब ई चीज सबके गाँव गाँव में जा जा कऽ ओहि चीज सबके बारे में बुझै छियै, पता लगबै छियै आ ओहिके बाद केहन पंच लेबै, केहन एक्टिंग करबै जाहिसँ कि अपने सबके हँसी लागै। तऽ एहि विषय पर हमसब जे छै जे नाटक करै छियै। तऽ नीक लगैया बेजाय लगैया अपने सब कमेंट बॉक्स में लिखै छी। और एकटा बात कि हमसब सब गोटा के कमेंट के रिप्लाई नहीं कर सकै छी, कैला कि हरदम हमसब शूटिंगे में व्यस्त रहै छी और लाइक करै छी सबके, सबके कमेंट हमसब पढ़ै छी, एकोटा के नहीं छोड़ै छी और कते के रिप्लाइयो दै छी। और अहाँ सब ई नहीं सोचब कि सब वास्ता नहीं करी या कमेंट नहीं देखी, हमसब सबके कमेंट देखै छी, चाहे पॉजिटिव हो या नेगेटिव हो। पॉजिटिव कमेंट से हमरा सबके आरो इनकरेजिंग होइ छी, हमसब आरो अगाडि बढ़े के हमरा सबके हिम्मत मिलै है। आ जे नेगेटिव कमेंट रहे ओहिसे ई बुझाइ कि हमरो सबमे कोनो कोनो कमी कमजोरी हेतै तऽ ओकरा सुधारे के कोशिश करै छी और कोनो कमेंट के हमसब नेगेटिवली नहि लै छी। नेगेटिव नहि लै छी, लेकिन करऽ करऽ पर निर्भर पड़ै छै। यदि अहाँ जे दूटा अधलाह बात लिख देबै तऽ ओहिसँ हमसब की बुझबै जे अहाँ हमरा निगलेक्ट कऽ रहल छी। आ यदि ओहिमे सीखबऽ के भी, यदि अपने सब महान छी, अपने सबसँ बड़का केओ नहि, अपने सब महान छी, अपने सब यदि ओहिमे कहबै जे लड्डू जी एहिमे ई एना करू तऽ नीक रहत, अहाँ ई रोल करू तऽ बेटर रहत, तऽ एहि चीज सबके पर एकदमसँ गौरव भेटै छै। चल हमरा सीखऽ बला हमर गुरु सब सेम हमरा मोबाइल पर टीवी पर देख रहल छथि, ताहि दुआरे एकदमसँ गौरव भेटै छै। जी चलू धन्यवाद। तऽ लिअ धन्यवाद, एहने प्यार बरसाबैत रहू हमरा सब पर। आ एकदम से ई वीडियो जते तक हेतै तते तक अपने सब शेयर शेयर करब करब, प्लीज। आ एकदम से लाइक कमेंट करबे टा करब, जतेक शेयर हेतै ततेक हमरा सबके सब गोटा मैसेज करथिन आ एकदम प्रोत्साहन बढ़तै तऽ हमसब आरो बढ़िया बढ़िया वीडियो सब और एकटा बनाबऽ के प्रयास। इम्पोर्टेंट बात आरो कि जे नया यूट्यूबर सब छी, जे नया यूट्यूबर काम करै छी यूट्यूब में, उनका सबके लिए ई कहै छै जे अहाँ सब हरेस नहि खाउ, अहाँ अहूँ सब मेहनत करू और ई पाउ, ताहिके बाद मेहनत के बहुते पाउ। मेहनत के फल मीठा होइ छै, किछु करऽ नहि पड़ै छै, एकदम प्रेम से मेहनत करियौ आ दर्शक सबके खुश करियौ, अपने दर्शक आशीर्वाद देता, अहूँके भेटत। तऽ लिअ, जलन फील ककरो से केओ नहि करू, एते कहै सब गोटा प्यार नमस्कार। बांटू। नमस्कार। नमस्कार। Good.